भूख लागल है, भूखसँ मोन जरैया। एहन ठमन गेल छलै मतार के हम छलहुँ खरकटल, एगो अन्न भेट नहि छलहुँ। लोकके बेटी विदा गेलै तऽ पूरी दै है, ठकुआ दै है, आ तोरा केरा देलको बाप के मूरी। सेहो बड खर्चा के लागी दऽ देलकै, दोसर के माता ओहो नहि दै है, बुझलियै? हँ तऽ बड़ देलको तऽ खोना, हम नहि कतौ होटल मे खिएबो। हमर अपने केरा के गाछ है, ताहि दुआरे देलकै। ना तऽ बैठा खो, हमरा सब कथी होटल लगैया? में सड़ल पाकल खियाबे, होटल में खेतै कि नहि? हँ, होटल में तऽ ले ना केरा देलको, बुझायो तोरा बाप मतार के जना बानर से बेटी के बियाह करेने रही तेना केरा हाथ का धरा दही। बानर नहि कहू ना ना। तोरा नहि कहै छियै, तोरा बाप मतार के होइ है, हमरा दऽ जे हम बलू बानर छी तै लए ने केरा देलकै या। अहाँके केस देखे तऽ अहाँ कुत्ता जकाँ लगैत रहै हँ छियै। कुत्ता जकाँ लगै छी, अही केस के कमाइ से खाइ छी। लिअ खाउ। तो हमर अपने गाछी के है, अपने बाड़ी। हँ, ताहि दुआरे तऽ देलकौ, नहि तऽ तेहन हो कथी कहियो मक्खी मक्खी चूस तेहन हो जे देता काँचे ओना कोची नहि ले। कहू। हँ एहने केरा तऽ बानर खाइ छै। हँ काँचे है। लेकिन जे खाइ सुअदगर बड कोना ने तकला यार केरा खाइ, भूखे पेट में अगराही लागल है आ अखनी तक नहि भेलै देख यार। आइए माँ आइए अपन नैहरा से। माय कैला अयतै? मायके कोनो बेटा है से? दीदी आइ तऽ हमर मन खुश भए गेल। तऽ ओते घुमलियै तऽ खुश नहि हैत? यै चटपटी खा कऽ खाउ ने, कते नीक है। हँ यै, हमरा खाय ले तऽ एते मजा लागैया ने कि केना अनरी सब छै गै, टप पर छाड़नी हुई। यै टोला के मौगी मरल सब बुझाइया न रहै। बा, जेहन सब हमरा हे, रात में बज्जर गिरता। ओ खा के केना तू फेकला ओहि पीछा लेकिन? तऽ तऽ हम कोनो बानर छी कि मालदा छी जे खोइछो खा लू? एक बार दिला शर्म नहीं होइया अहाँके? तऽ केरा खाइ छी, केरो खाइ में लाज होतै आइए? आ या केरा खाइ खोइछा तऽ फेकबे करतै ना। फेकता है तऽ ओतऽ फेक दान तऽ बीच घर पर केला हाँ फेकता। तोहर बाप के लगायल है जो ओतऽ फेकबै। के लगाल हो रोड? रोड है सबके। नटुआ हाँ, खानदान के सरकार लइका। के है, सरकार के सब गोटा कर। नटुआ के ओकरा कहली के कर रोडवे के हो तोर भाई? मर तो किना अल्लाह के। भाई हो तो तोर साय, हमर है प्राण प्रिय साय। हाँ। प्राण प्रिय हो तो बुद्धि नहीं हो तोरा आर के भेजा में पर तोरे बुद्धि लगे हम चले छी के धोचिया है। हाँ, चलऽ के ढंग नहि तऽ अंगने टेढ़। हां खसुआ तोरे चले जादी। हे। पर खसुआ से बाप के लगालो कि ससुर के? अयो हे ससुर के बाप के लगाया, हमर के लगाया रहता। नटुआ खानदान के या नटुआ खानदान के अपने करिकिया नहि छी, करेलु आठ नहि छी, बनरी कही के या। हाँ तऽ कथी आँय? बंडी ए, कह दे चल ओ, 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 देखा के मन नहि तऽ आँखि में गड़ल सुइया तऽ करबै चल ये ये ना ये ना कऽ सज धज कऽ हां जेना तऽ गिरबे ना। मॉडलिंग वाक नहीं होइया ना। हाँ। ये ना जेना मॉडलिंग नहीं कही, मॉर्निंग मॉडल मॉडल भने हे भगवान डरे ने तोड़ि देलकै ये, अपने आदत ठीक भऽ जी डर डर तोड़ि कही के हमर डर तकबै तू? ए, केहन बल गऽ मार दबो से बेसी हाथ लगाबै छै। आ एकरा थुरा के अधिकार हमरा मात्र है। आ, ई के है, ई के है? तोरे थुरै छै। ए ओकरा माँ भी तऽ भाइये के खा लेबो, भाइये के खा लेबो हम। हाथ हाथ दब। हमर भाई के? हाँ खा ले। तोहर सब खानदान के खाल बनियो लाज से नहीं अपन गलती के पछतावा हमर नहीं होइया। गलती तऽ गलती है, यहाँ कतऽ भैंसी आर के रखबार कतऽ जाइ छियै घूमऽ फिरऽ ला करेलू आठ हबे ई भैंस चरबहवा जकाँ घूमै। हम लोग के बेइज्जती नहीं करू, बुझलियै? हाँ। अहाँ देख लियो तऽ छिलका है तऽ ओहि में अहाँ घुमि के जाय पड़े है ना, देखतियै तऽ हम गिरबे करतियै, हमरा गिरे के शौक छलै। कैला रे घुमलियै? कहीं ना घुमलियै। ओकरा पीठू ना, ओकरा मतार केरा देने छलैया ओकरा पीठू। आया हमरा केना फिरतै यौ? अहाँके बचाबै छी। हँ बचाबै छी कनिया भने आबो कहि दियौ कि हमर गलती है, खाय के कोनो पानी में कैला राखि दियै। गलती है? अब वो केरा खेती है, छिलका खाय वाला चीज है, हम फेंकबे तऽ हम करबै। कहाँ कहै छी छिलका खाय वाला चीज है? छिलका केरा खा लेतियै, अपन पानी में के धो लेतियै। हे आधा कम कतऽ लऽ जितिया फेकलियै? जतऽ फेकै वाला ठाम अछि ओतऽ फेंक दैतियै। रोड है, हम फेंकबै तऽ फेंकबै। ए फेंकबै? हाँ, कथी होइ छै? फेंकबै। जबरदस्ती होइ छै? हाँ तऽ सरकार के है, सबके है, डर में ने मोच पड़ि गेल। तऽ एना सुनू ना, अखन ई हम ट्रैफिक पुलिस के कहि दै छी, बुझलियै? हाँ। आ पकड़ के लऽ जाय। तऽ ओकरा लगले हम चार कुल के जाकऽ गरिया ये ना अयबै। सुनू ना, हाँ? ओकर जरिमाना कते है बुझलियै? कते है? 2000 रुपया। रुपया है। हाँ, 2000 रुपया जना ऊपरे में फर रही है अलुआ उखाड़ ले दो अभी। नहीं ना, सुनो ना, देखै ले चाहै छियै ये पीपी फोन लगाओ तो हां लगाओ ना। कथी है रोड पर हम फेंकलिए सब फेंके है ना सब गोरा पुरिया खा ले आ फेंक दै है। तो पुरिया के बात अलग है, उ पन्नी है कागज है ओइ पे गिरले लोग, आ केरा के बात अलग है। त केरा के खोचा त मिनटे भर में गइल जतै। मिनटे बेर में गइल जतै आ ओइ पे पिछड़तै त लोग के टांग हाथ नहीं टूटतै। त लोक ओहन आन्हर रहतै पिछड़बे करतै ओहिमे हमर कोन दोख? नहीं अहाँ के कोनो गलती नहीं है ना। नहीं। तो ठीक है फोन लगाओ ये पीढ़ी। क्या माय क्या क्या दे दीजिए गोर लागे छी। आय अहाँ सब कथी बात नहीं बुझै छी। त पुलिस से करतै त खोइचा फेकलिए ओइ ला कैला करतै गा। कैला कहलू त जा तो चाहे डंडा लगात न गाय पर तब समझ में आयत। है ओइ ला कैला डंडा लगेती गाय। हाँ, चलल तऽ एक हेबे नहि हेतै तै घड़ी गरम पानि लऽ के सेकऽ पड़तै। हाँ आइए हमरा एकटा बात को सरकार मूर्ख है जे डेली जे अथी रोड सफाई करे के जे पैसा दे है कथी ल कि अहाँ के घिनबै ल। दादा अगर सोचबो न केलिए वो बात। ये चमेली दीदी के दिन के 300 रुपया दे है रोड साफ करे। तब अहाँ सब जे घिनेबै ओहो इंसाने छै साफ करे वाला ना। अच्छा लिया ये हमरा बुते गलती त भेलै या हम खेलिए या सबसे महा गलती है भैया कट्टी के है। एकर मतार एकरा सनेस में केरा बान्हि देलकै आ भूख लगलै त बालू कचरी खाइत हम कहलियै केरे खोता। नहीं दीदी कहू त जे जे जुड़तै जे बात खर्चा जुड़तै से ना देतै। उ ओकर गलती नहीं है ओकर मथाइल के अहाँ सबके गलती है दुनू गोरा के। हाँ जाओ ना गलती भेलै गिर पड़लियै दवाई बीरो करा ले डर पीठ नहीं टूटल। उहे त दवाई बीरो करा लेबै अपन चाल सुधार लिअ। या चुपू ना बुझि गेलियै। गोर लागे हेतै जाइ छी उ सब साफ कर दियौ त जायब। आइ हो एकटा बात कहता कथी? ई के तोर बाप आबि के उठौता? देख ले भेल गेल में बात कहले तो तोरा बाप के जा के तत गार ये पड़बै। ये करू उठाबै छी ये बंटू रुकू ना। जा जा उठाओ सबै। हमें उठाओ अहूँ त खैली ना। चल बाजार गिर द के या अखन ते टोल में देखबै जखने चलू, से चलू। खा के फेकै हमहूँ एकरा भाय बाप के खा लेबी। हाँ ये सब बात गोरा करैया। साफ होय है। त करे त कुकरम केले ह त नहीं उठबा हम पड़तै। अकेले खैली यहूँ त बानर जकाँ खैली आ चुप फेकली। ना गई कोई आदमी जे रोड पर कुछ फेकलकै तब हम देखबै छियै। ला उठा के तू ना चल गेलै। चलि गेलै छोड़ दे। नहीं गेल छी हैया छी। जाबा कोन थुथुर भी के बेटी थुथुर छै गै तोरा जाय ने चाही अपना घर। हम थुथुर नहीं छी हम गिरली त गिरली ओहे ओहे ठाम पर बूढ़ पुरान गिरतै त दाँत बूढ़ ताँत झड़ि पुरान जेतै ना। गिरतै तहन ओकरा वृद्धा पेंशन भेटै ऑपरेशन ओ करा। उठाओ हो उठी नहीं उठाओ उठाओ जल्दी। एकोटा नहीं छूटक के चाही। नहीं एकोटा नहीं छूटक चाही। अगे सब ई दादा ये भैंसी सन के मुंह कान है खा लेते ले धर। हे केरा खतू आ भैंसी जका मुंह में मारबे त हाँ त वो न कहला चिरा भैंसी जका अबै छै तो हैं रोड जेना करबा उहे ससुरे है बना देने लबरी केना आते कही ये उ हैं एकरा कत फेकू? कत फेकबे झोरा में धनल। अब कोन झोरा में धलिए? ओइ ओइ बनरवा के बाजा केना कत फेकू कहू याना याना गिन गिना ले याना कका एक बाजी याना कत हैं ओ ओत गेलै फेनो डांटतै। जा ना चल चल ये अपन चौरी में फेंक देबै। चौरी में फेंक दे मतार के कहिया आब केरा नहीं देवाला सन्यास। आपको भी सेवे देते सेव में सेव कैला पूरी बनबत हाथ में घाव है भ गेल दालि भरि देता ठप ठप ठोकि के पका। ताही बनाई हैं? तो आ बैग लू। चल बैग ला ले।